जा कतऽ जाइ छी गे? आइ गे, हम कतौ जाइ छी ओइसे तोरा कोन मतलब? कतऽ पहिने कथी तुमर साउस छी कि मतार छी कि भौजाई छी? आइ गे बेसी नहीं बोल, अपने मने चल जाबी, दीदी के कह के नहीं जाबी। एके थोड़ा मारे के टुरवा जे बुझली नै। आइ गे तोरा दीदी के जे हम पूछ के जे कथी उ हमर घर के गार्जियन है से का पूछी हम मार मेरे दीदी के गई, दीदी, दीदी गई। हां, कथी भेल गाय? वा गेलो जीजा कथी कहने छलो से नहीं सुनलिया? के गेलै? के गेलो? तोरा दियादनी वनी गेलुआ। ए बाहरा गेलै या? देखियो हम ओइ साइड कुट्टी काटे छलै, देखबो नहीं केलिए। कोना गेलियै गाय? वनी गेलुआ। बे गई जा। कत्ता आय ककरा कहि के निकलल या? जा, हम घर से बाहर नहीं जाओ। आइ कथी आ कहब हम कले के करू से? कथी कहि के गेलियो भाई? दिमाग में नहीं ढुकलो यो बात? आय जा तो हम घूमबो फिरबो नहीं करी। आई कथी घर में घुसा के कनिया छियै। तू घूमबे फिरबे कतौ जेबा तू कहि के कैले नहीं जेबा? कैला तू हमर गार्जियन छै? हां, तोहर गार्जियन छियौ। है केहन के गार्जियन छियौ कि नहीं छियौ? ने से तोरा समझाबै छियौ, घर में चलता। हम नहीं जेबे। हम कहली ना कि कनी देर में हम अबै छियै त सुन छै। कोनो जरूरत नहीं है जाय के। कतौ कोन काम से जाइ छै? आ कोन काम हो तोरा? है नहीं कोनो काम। कथी माई के कहि दू से? ए नहीं कहबिए? नहीं। हम बुझ गेलियै, नहीं कहबे ने तो तोरा कोनो काम नहीं हो, चल घर जा। यही चल चुपचाप। हम नहीं जेबे कथी त हटू ना, कथी मारू ना। कथी कथी नहीं सुनाई? हां नहीं सुनाई? हां चुपचाप घर चल। हम नहीं जेबे कथी से? कथी है से? तोहर घर में राज चले है, तू जे मन हो तो से करबे। हां करबे कथी से? कर ना, कर ना, कर ना, कथी करबे? आ चल त घर। हम नहीं जेबे। नहीं जेबे अपने मने, चल घरे। गई। चल घरे। बाग सन कही है। ओए पे चलो ओए भाई। हाँ, की बात? कहलियो सुनो में गड़बड़ सड़बड़ आयल गो। कथी गड़बड़? सुनलियो कहाने बहिन के दऽ एलियै, डिबका के जिम्मा लगा देलियै कहाने। ओकर घर रहे, दऽ एलियै, ताहिमे कथी करबै? आ रहलै बात दीपक के जिम्मा लगाइके बात करै छै। कथी जिम्मा? गाय माल छै जाके जिम्मा लगबै? आँय, तोरा तऽ खाली ओतबे कामे रहै छै। ओना पिटाइ छै अकेला बुआ, दऽ एलियै तऽ बढ़िएँ बात है। आ रहि गेलै कोनो गलती देखने होबी तब हे तो दऽ आयल होबी। कोन एहन गलती कऽ देलको? आरो गलती कथी रहतै? कुछो नहि गलती, वही नहि। नहीं रो बुआ, कुछ तो कुछ होतो अवश्य। कह न की बात है, आबू केला छुपबै छै? हौ काका। हाँ। कथी कहिया? निर्लज भऽ के कह हमरा लग, कोनो दिक्कत वाला बात नहि बौआ। बुझै छियै घर फैमिली में होइते रहै, एते कोनो बात होइ तऽ कह। लोक सब हमरा कहै छलै, सब आदमी ए ढकना संगे बात करै छै, एना करे ओना करे। हम ओहि चीजके नजरअंदाज करैत गेलियै। लेकिन आइ हम आँखि से देखलियै, दूटा बैठ के एना बात करै छलै। काका, आब कथी कहियौ छोड़ा। अब बुझि गेलियै, बुझि गेलियै। तो नहियो कहबी तऽ हम बुझि गेलियै इएह बात। ओहिसँ पहिने तो तोरा कहने रहियौ तऽ एको रत्ती हमरा आरके बात पर विश्वास केलही तो? केना विश्वास करिए काका, तू ही कह। हम अपन बहिन पर केना के हम शंका करिए, केना के आगि उठाबिए? दुनिया कुछो कहै छै, लेकिन बहिन की छै नहि छै से तऽ हम बुझै छियै ने। लेकिन आइ हमर सब भ्रम टूटि गेलै। लेटे से सही, लेकिन बुझि गेला बौआ ने, इएह काफी। आ लेकिन तो ककरो बात नहि सुनै छलियै, कुछ ने कुछ लोभ तोरा तऽ छलो होइत। हो, कथी लोभ रहतै? लोभ एतबे छलै कि हमर घरके सामनेमे एगो जमीन छलै, कहलियै बिकतै ओकरे कीन देबै आ कमसँ कम नजरके सोझामे रहतै। ओतबे लोभ छलै, आओर किछु नहि छलै। ए, ओतने लोभ छल? हँ, लेकिन हम तऽ सोचलियै नीक दुआरे, लेकिन ओ गलत रास्ता अपनेलकै तऽ अपन भोगतै बस। जेहने अपन पसन्द छै कऽ के गेल छै ने, ताहि दुआरे ओ तऽ हम पठा देलियै। ओ तऽ जे करैके हेतै, ओकरा जेना करैके हेतै, हमर टेंशन दूर रहतै। हट। ठीके कैला, अपना ऊपर कलंक नहि लेला से। आ गलत के साथ दै वाला गलते कहाय। ताहि दुआरे ई निर्णय जे लेला तो हमरा बहुत खुशी लागल की एहि बातसँ। हेतै काका, एखन हम चलै छियै। हेतै हेतै, जो जो जो। हमहूँ सब बुझै छी कि तोरा कथी मनमे लोभ छलौ आ नहि छलौ। जो, लेकिन बुझि गेलै नहि। आब हाटन डाटल दऽ के आ डिबका राखू घरमे। चल त। दिमाग तिमाग छै करती कि नहि बैठ नहि एकटा बात कह तऽ मति भ्रष्ट भऽ गेल छ कल हमर मति भ्रष्ट होल छ नहि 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 जे भ्रष्ट भेल छ तऽ चालि व्यवहार आब कैले नहि सुधारै छ चाल व्यवहार आइए दीदी आ हम अभी कथी करी से हमर चाल व्यवहार खराब है आय कथी केल है या हमरा कथी- आइ है भाई जो हमरा सबके जिम्मा में दऽ के गेलै या तोरा काल्हि के दिन में जे कोनो घटना करबह तऽ हमरे सबके अफजस होत ने अहाँ सुनके कथी के अफजस देत है एते समझबै छियै एते कहै छियै बात नहि बुझै छ आँय आदमी नहि छ कम से कम इहो दिमाग में लगबह ने एते दिन भैया हमर सपोर्ट करै छल आइ हाथ पकड़ि कऽ एहि अंगना में दऽ के गेल है कथी लए धऽ के गेलै से नहि सोचै छ नहीं सोचै छी हम कथी सोचब बिन पत्रे मन तऽ तोहर चालि खाती धऽ के गेलै बुझला कि नहि चालि व्यवहार तोहर चालि लेलकै भैया बुद्धि छ हाय लनी हमर भैया पागल है जगह जगह पागल छ पागल तऽ तू छ दिमाग घुरि गेल छ तोहर आये दीदी अहाँ जे ओते बजै छी हम कोनो कतऽ जाइ छली कहू तऽ पहिने हम घर जाइ छली कपड़ा लत्ता आने एकोटा कपड़ा लत्ता पहिरे ला नहि एलै ओहि ला सब लगल छियै जाइ छली आने ला ए तऽ तोरा कपड़ा लत्ता लै लए जाइ के छ कि कथी लै लए जाइ के छ तू घरे कहि के जब ने नहि नहि जब कहि देलक हमर दूरा पर नहि आबै ला तब कोन लाजे जाइ छ जा हमर कपड़ा तऽ हम नहि जाउ आने ला डर सुन जिया ने लाए लाइब नहि तऽ पहिरब हम कथी आइ हाँ तो तोरा जाए के कोनो जरूरत नहीं छै बुझल नहीं तोरा कपड़े से काम छ कि नहीं हाँ। तऽ कपड़ा चले तऽ कि नहीं तऽ के आनि देतौ हमरा घर से जाके ए आबो जे चाल सिसानी सुधारबो ने तऽ हमरा आरके कुछो नहीं होतै अपने कतौ के नहीं रहि जब हम हम कला कतौ के नहि रहब से आइ कोनो हमरा साइन नहि हस्य झूठे के जाब हम टेंशन लेला कैला हाँ तऽ टेंशन ले ले नहीं जब तऽ साई धऽ के रह ना आय कैले ये ना ओना बौआइ छ झूठे का जा हम साइन धऽ के नहि रहै से जाइ छी प्रेमिया रखला से बजै छी आइ से तऽ तोरे आत्मा कहैत हेतौ कथी करै छ कथी नहीं करै छ हे ओते ज्ञान नहि दू हमरा बुझली नहि अहाँ कपड़ा नहि देबै कि हम अपने जाके आनि लियै तोरा जाए के कोनो जरूरत नहीं छौ तोरा कपड़ा से मतलब छ ना हाँ। तऽ हम अपन बहिन के कहै छियै लाबि देतौ चुपचाप घर में रह भाई चार बोतल दारू पीने रहे ये छोटके ये नहीं आता ये नहीं आना जल्दी दिमाग खराब केना रही है झूठे के ये ना सुन कथी गे छोटकी ना सुन हमर दियादनी घरे जो आ कपड़ा मांग के लाइव देही गो बुटकी घर से आनि दियौ हाँ गए तो दियादनी कहलियो तो नहीं सुनाई हाँ जो ना आगे दीदी हमरा देतै तो देते ना जोन तू भुटकी के गई है भुटकी बात बुझे है जो जो तटे चलै है बुझले आ तते कपड़ा रहते जमे कहियो दियो हमरा बुझाइ है ई से हमरा भेंट नहीं देते यार कोनो ने कोनो विधि तो काजर हम भेटबे करबै नहीं भेटबै से तऽ बाते नहीं सुइ गेलै बान्हि कऽ लऽ जाइ छी नहि तऽ फेरो मेघ पड़तै तऽ भीज जेतै। भुटकी खजाइ ए छोटकी गाय हँ कह ने कथी कहै छियै भुटकी केना छियै बड़ बढ़िआँ छियै आगे इहे पुछैलही यऽ नहि गे तोरा दीदी के कपड़ा ले ला अयलियो ए कपड़ा लै लए अयली यऽ तऽ तखनो कैला नहि लऽ गेली यऽ जेना ओकरा एगो जन चाही हमर दीदी ओकरा कतक नहि जाय दै ताहि दुआरे हमरा पठेलखिन ए ताहि दुआरे तऽ हुआ ने लाबि दै छियौ हँ यहाँ ने हम जाइ छी घरे तू कैला नहि अबै छी घर दिस गे ओ एनाहिते नहि अबै छियौ अरे? काम काज कथी कऽ देल छै ललिता दीदी के कपड़ा ले ला अयली पठौने है बड़की दीदी एकरा सबके एते बढ़िया से समझा के लिए जो ओहि छुरिया के बात लगा हमर दरवाजा में कोई नहीं आ दे कर करा फेंके दे दे जल्दी हो भैया तऽ एकरा पर कला पिताई छ एकर कोन गलती है तू चुप गलती के कर है नहीं से हम बढ़िया जगह बुझै छी बुझल कि नहीं जल्दी ओकर कपड़ा दे एकरा पठा जल्दी आगे छोटकी चल दै छी कपड़ा चल न कला डराइ छै नहीं मारतौ आ जल्दी दऽ के पठा आब तऽ ओकर हम नाम तक सुनऽ नहि चाहै छी हो न कथी तकै छै आँय? सानी लगा देलियै तऽ नहि खाइ एते ने मुसरी तुसरी काटि के घास तास लऽ के देत कनि कुटी दऽ देबो काटि के घासो के खा ले खा ले खा ले जा एकरा तऽ कहै छै खाइ ले आ ओ खेलकै कि नहि खेलकै क्या नहि गेली कनिया नहि सुनै छ उठा सुतल एना आबऽ ना कथी कहै छी जा खाना बनल है खा लेबह तऽ कथी सुति कऽ करै छ हम नहि खेबै खाना ताना नहि खेबह तऽ भुखले रहबह हाँ भुखले रहबै भूखले रहबो तऽ कते दिना? जते दिन रह सकबै तऽ रह सकबै, तऽ मरि जेबै कथी से? जगह निर्लज्जी कान गेलियो ढकना कोन जड़ी सुहा देना हो जे ओकरे सोच में डूबल रही छ, भूख प्यास सब मिटा गेलो या। हे ओकर नाम लू मला बुझली ना जे सुने जो कह दै छी हम अहाँके खाना हम अपन नहि खेबै, अहाँ कथी होइस आइ? गए चिकन मुहिया नहीं खेबे हमर बनायल त अपनो बना के खो न, कैले मरे छ भूखे? कैला हमरा जब भी मन लगतै तभी ने बना के खेबै कि धरखना के डर से लगा भी त बना के खालू आइ? भूख तोरा कहनाइयो बेकार हो कि हमरा कैले कह देने क्या गेलियो? चले एली बैग लगा एक नंबर के नो गिनिया है, बैग मांगे गेले तो दऽ देलको ना? हाँ दऽ देलकै, ओकर भैया छलियै। कुछो कहबो केलको या? नहि, एकर भैया ने एकरा पर पिताई छलैया। ए तऽ बुटकी आनि के हमरा कपड़ा देलकै। बुटकी देलका हो कपड़ा आबो कर दऽ देले कि नहि? अपन पहनते नचते आ भूखले रहो कुछो करू। चल बहिन चल, तू कनी गोबर करसी कर ले, हम कपड़ा निकाले छी कनी खींचे के है। जोता तू गोबर करसी कर ले। ए ए रो एकटा बात तऽ कहै लए बिसरि गेलहुँ, सुन कहलहुँ एक उखड़ा काल्हि हो काटि दिए, होते होते काल्हि भोरे ने अबिए। एकटा टोला तऽ करहा गेल, आब दोसर काल्हि एको उखड़ा भिड़बै तऽ दू गोरे तऽ भऽ जेतै। हेलो। हाँ हाँ बोलू ना, केना छियै? केना रहबै हम? नहि छी ठीक, बुझली ने? नहि छी ठीक? कोने छी केला कथी भेल ग? कनिए नहि तऽ अपना दुनू के बात करैत नहि देख लेलक भैया तऽ पीठ से घीच तीर के आनि के एकरा सुनके जिम्मेवारी में धऽ देने, अब कतौ नहि चाही दे हमरा। ए तऽ एहिके मतलब अहाँ ससुरामे छियै तऽ भैयाके समझा के नहि कहलियै खेत पथार दिया बात करै छलियै से बात? हाँ ये हमर भैया हमर बात सुने के कोशिश नहीं कल गई तो ओकरा हम कथी कहिए कहू तो पहिने ओ सीधे आनि के हमरा आइला धऽ देलकै। अच्छा बुझि गेलियै, अपना दुनू वाला बात अहाँके भैया बुझि गेल, लेकिन अहाँ टेंशन नहि करू, आब ई बुझे गेलै तऽ ओकरा बढ़िएँ जकाँ बुझेबै, अहाँ टेंशन नहि करू। टेंशन केना नहीं करिए कहू दे, हम एकरा सुन के बस में रहो, हम नहीं रहे वाला छी, चुपचाप हमरा ल चलू आप। अहाँके अभी हम केना लऽ जाउ, अहाँ उगताइ छी केला, अहाँ अभी अस्थिर रहू ना। हमरा नहीं ल जावे ल सुने त हम मर जाए से बात हम कह दै छी आगे, बुझली ने? अहाँ अहाँ मरऽ वाला बात नहि करू, अहाँ उगताउ नहि एना, बुझलियै कि नहि? हम कोनो उपाय अपनाबै छी, फोनपर अहाँके कते बात कहू, अहाँसँ भेटै लए हम कोनो दिमाग लगबै छी। लू ठीके है, हमरा भेटू आ जते जल्दी है ओते जल्दी। हम अहाँके कहली नहि भेटब तऽ भेटब, अहाँ टेंशन नहि लू। होते एकटा बात सुनू तऽ, अये जब हमरा घर से बाहर निकले ही नहीं देते तऽ हमरा से केना करबै कहू तऽ? हमरा से झूठ बजै छी नहि? यौ अहाँसँ हम झूठ केला बोलबै, अहाँके कहली नहि हम भेटबै तऽ भेटबै, आ केना कऽ के भेटबै कतऽ भेटबै से अहाँ हमरा पर छोड़ि दियौ, अहाँ टेंशन नहि करू। ठीक है तऽ, लेकिन अहाँ जे नहि एबै ने तऽ हमर मरल मुँह देखब, बुझली ने? ओहिके नौबत नहि एतै, लिअ रखै छी, हम जल्दिए भेटब। केना के एतै? कहल कि नहि अयबै तऽ ओ अयबे करतै अवश्य, हमरा विश्वास है एते फेकना पर। लिया दै छियै। हाय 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 हाय, के छ? हाय सुरसुराल दै छौ न महा। हाय देखी त बोले है के छ? हाय के छ बोला ना। अरे दीदी हमरा नहि चिन्हली अहाँ, हम छियै। है के हम छी? अही गांव के छ कि कतऽ के छ से कह ना। ये दीदी हम छियै ढकबा के पुतोह। ए ढकबा बुढ़वा के पुतोह छ तू? गेदैया हम कहियो नहीं देखने छलियै, ठरकी मोगी तू बुझाइ छ। है दीदी है, हमरा ठर की नहि कहू, हमरा नीक नहि लगैया, बुझलियै कि ने? ले ठरकी नहि कहै छियै, सुखलैया कहै छियै। कहलियै कि कैले एलह हमरा अंगना, कोन काम छ? ये दीदी, अहाँके दिया देनी नहि है से हमरा से पैसा लेने है, इएह मांगे आयल छी। अहाँ देब से बात बाजू। जा पैसा देना छौ ओकरा पैसा, हम केहन के देब? हाँ नहि देब अहाँ, नहि तऽ जे लेने तकरे से जाइ छी मांग, अहाँ नहि टोकू, बुझलियै कि ने? ठीके ठीके, जा मांगि लिअ पैसा, बेसी देर नहि रही हा, चल जिय मांगि के, बुझलक कि नहि? हाँ, जाइ छी कि अहाँ घरे हम बास बस आयल छी, अपन काम करब आ जायब। हाँ, तऽ जा जा जा। तहन नहि बुझ। बाप रे बाप, मौगी कम आ बुझाइ है उ जे अथी जे रहै, धुर केहन ठरकी बुझाइ है, केहनो रहो हमरा कोन मतलब है। चिकन मुहिया केहन केहन शरीर कर्जा लऽ ले है, बुझाइ भुला के कहियो नहि काम पाबऽ देतै ओकरा, ओते कहतै जिंदगी भरि तू कमा, हम एतऽ ऐश मौज करै छी। क्या नहि गेली, ओते पैसा कथी करै है? अये अये, उठू ना। गई दया गई, ई के है? है के छियै? अरे केहन छियै, पैसा लऽ कऽ बिसरि गेलियै? आँय पैसा है? केहन पैसा? केकर पैसा? आ यहाँ सब के पैसा देले? आय आ के छियै अहाँ? गदिया गदिया, दिने देखारी अहाँ बेमानी करै छियै ललिता, ओते जल्दी बिसरि जेबै से हम नहि सोचने छलियै। है अहाँ के पैसा हम लेनिये नहि छी त हम केना के अहाँ के पैसा लेने छै? कहू तऽ के छियै अहाँ? अरे अभी तक नहि चिन्ह लिअ हमरा यार। देखो हम केना चिन्हबै। है उठू ना। आइ हमर बेड पर नहीं बैठू ना, रात के ककरो बैठे नहीं बेड पर। ये हमर बेड पर बैठे कुछ छ। ये सोचो नहीं चिन्ह लिअ हमरा? आइ नहीं कोई चिन्ह चिन्ह का बात नहीं बुझै छी। गेली कि नहीं गेले सुन देखो लाठी उड़ा दे मुख में, हमर डर लगै छै। टाटी वाली कोई अपना मांगे क्यों क्या? अये मुंह में लाठी उड़ा देबै यार। आइ गई दे, ई के है? है के छिका गई? ये अहाँ छियै? गई माय गई। अस्थिर से अहाँके दियादनी दूरे पकड़ लेती। दूरे भाई। नहीं चिन्ह सकलियै ना? देखलियै हमर एरिया केहन दिमाग लगेलियै। बढ़िया से कोई के एकदम भोग तैं दिमाग के जा जा गई। ताबे घोग रह दियौ आइते। दूरे पर मर जातनी नहीं। दूरे पर हरा शंख नहीं जात। माथा पर साड़ी डालू ना, खाली माथा पर। गई माय गई my, हम कुछ केना के भेटबै? हमरा तऽ सोच में हम छलै डूबि गेल, लेकिन अहाँ हमरा सबके प्यार करै छी ना यौ? देख ना। तब ने हम चलि एलियै। ये कते सुंदर लगै छी आ मौगी जेकाँ लगै छी। देखी फेर ओनाहिते अहाँ सब भेटै लए एना केने छियै। एगो बात है, एगो बात कहू अहाँके, अहाँ हमरा से भेटे एली नहीं तऽ हमरा कोनो विधि लऽ चलू ओहि लए से, नहीं तऽ हम नहीं जिए सकब। देखियौ, मरऽ उरऽ के बात नहि करू। ओते दिन अहाँ हमरा कहै छलियै नहि उगताइ लए, आब अहाँ केना उगताइ छी? 2-4 दिन देखियौ, माहौल ठंडा जाय, शांत भऽ जाय, ताहिके बाद अपना सब भागि जायब ने। देखू, हमरा टेंशन होइए अहाँ एना के भेटेबै हमरा से आ कोनो देख लेत हमर दियादनी तऽ बादमे दिक्कत होतै नहि? अरे बा, कथी दिक्कत होतै? ई चिन्हो नहि सकलकै हमरा। आइ अहाँ चिन्ह सकलियै कहू? से तऽ हम नहि चिन्ह सकली। तऽ? कोन ठेकान, कहियो कत कोनो मुँह उघारि दू तऽ। हम ओते दिमाग हम लगा लेबै ने, अहाँ केला झूठेके टेंशन लै छी? नहि लू ने, अहाँ चिल भऽ के रहू ने। देखियौ ने हम कोन कोन षड्यंत्र रचै छी। अहाँके भेटऽके मन छल तऽ हम चलि एली ने अहाँ सब भेटै लए। हम सब दिन कोनो ने कोनो नया उपाय लऽ के अहाँ सब भेटब। तऽ एने भेटते रहब ने तऽ हम मरि जायब, कहि दै छी। हम देखी तऽ मरि जाय वाला बात नहि करू, अहेमे हमर जान है। अहाँ मरि जेबै तऽ हमहूँ मरि जेबै, से बात बुझि जियौ। एना नहि करू, बुझली ने? ये आब चलि जाउ, हम भेट लेली की। भेट लेलियै, एते रिक्स बैठ के लिए भेटै लए कहै छी चलि जाउ। कहलियै अहाँ केना छी, ठीक छी ने? हाँ, अहाँ चलि एलियै तऽ हम बहुते ठीक भऽ गेली, बुझलियै? खाना पीना खेलियै कि नहि? खाना तऽ नहि खोइने, आब हम बना के खा लेबै। अरे बा, अभी तो कहानी खेलना छै। नहि। जेना मे कमजोर भऽ जायब नहि। की भऽ गेलै, मरियो जेबै तैयो होतै ने। देखी फेन इएह बात कहै छी, घुरि फिर के ई बात नहि करू, पूरा चिल भऽ के रहू ने, से बात हम कहि रहल छी। अहाँ एहन बात बजै छी नहि तऽ हमरा बुझाइ एते मेहनतो कऽ के हमरा कोनो फायदा नहि हैत। यौ, एना केला बजै छियै? अहाँ अयली नहि तऽ हमरा बहुते खुश छियै। एगो बात कहू? हाँ। आ मौगी जी खन साड़ी पहिरला के सिखा देलक अहाँके? अरे रे बा, अहाँ खातिर उ मौगी जी का साड़ी कथी कहबै तऽ प्लेन पर से कूदि जेबै।